सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी, जतऽ कि अपना सब एखन क्लास नाइन्थके मैथ्स मैथिलीमे पढ़ब आओर लाइन एंड एंगल्स चैप्टर अपना सब पढ़ि रहल छी, जाहिमे बहुत सारा बेसिक कंसेप्ट अपना सब पढ़ि लेलहुँ हँ आओर जे बचल छै ओकरा कंटिन्यू करब आओर ओहिपर आधारित एगो दूगो बेसिक क्वेश्चन करब आओर ओकरा ओकरा बाद अपना सब शायद आइ या अगिला क्लासमे एक्सरसाइजमे सेहो चलब। तऽ चलू आइ हम अहाँके पहिले पढ़ायब लीनियर पेयर ऑफ एंगल्स की होइ छै से सिखायब। तऽ अहाँके हम पिछला क्लासमे ई बता चुकल छी कि एडजेसेंट एंगल की होइ छै। तऽ हमर रिवीजनके तौर पर समझू या कंसेप्टके तौर पर समझू, हमरा अहाँ प्यारसँ ई बता दिअ कि एंगल ए ओ सी अर्थात ई एंगल और एंगल बी ओ सी अर्थात ई एंगल एडजेसेंट छै या नहि छै। तऽ चलू चेक करनाइ चालू करिए। अहाँके जेना पता यऽ एडजेसेंट होइके लिए सबसँ पहिला पॉइंट कॉमन वर्टिसेज होइके चाही, यानी कॉमन वर्टेक्स होइके चाही, जे एहि दुनू केसमे ओ छै, यानी ई बात ओके भए गेलै कि पहिला कंडीशन ई फुलफिल कऽ देलकै। दोसर कंडीशन अपना सबके पता छै कि एगो साइड्स कॉमन होइके चाही, एगो साइड कॉमन होइके चाही। अहाँ गौर करबै तऽ ओ सी एकरोमे छै, ओ सी एकरोमे छै, यानी दोसरो फुलफिल कऽ देलकै। तेसर अपना सबके पता रहै, तेसर अपना सबके की पता रहै कि जे जे कॉमन साइड छै ओकरा अपोजिटमे जे कॉमन साइड नहि छै से स्थित होइके चाही। अहाँ अगर गौर करबै तऽ ई कॉमन साइड छै, एकर एक साइड ई भऽ गेलै, एक साइड ई भऽ गेलै। हँ, सहीमे ए ओ आओर ओ बी अपोजिटमे स्थित छै। अर्थात ई की छियै? ई दुनू कोण एडजेसेंट छै। लेकिन अपना सबके एखन आब बात करै छै, बात करैके छै कि लीनियर पेयर ऑफ एंगल्स की होइ छै। तऽ लीनियर पेयर्स ऑफ एंगल्स किछु नहि होइ छै, वएह दूगो एडजेसेंट एंगल होइ छै, ओ दूगो एडजेसेंट एंगल होइ छै जकर नन कॉमन साइड, अर्थात जे साइड कॉमन नहि छै। एहिमे अहाँ गौर करियौ, ए ओ और एंड ओ बी की होइ, ओ नन कॉमन साइड की होइ, ओ एगो सरल रेखा बनबै। अहाँ अगर एहि फिगरमे गौर करबै तऽ ई सरल रेखा लाइन बना रहल छै। नन कॉमन साइड अहाँके ए ओ बी एगो लाइन बना रहल छै, रेखा बना रहल छै, लाइन बना रहल छै। ताहि दुआरे एकरा हम की कहै छियै, की कहै छियै एकरा हम? Linear pairs of angles. Linear pairs of angles दूगो ओ एडजेसेंट एंगल, दूगो ओ एडजेसेंट एंगल जकर non common side, non common side यानी जे कॉमन नहि छै ओ साइड अगर एगो स्ट्रेट लाइन बनबै छै तऽ ओहि दुनू एंगलके हम की कहै छियै? लीनियर पेयर ऑफ एंगल्स। तऽ चलू आब लीनियर पेयर ऑफ एंगल्स पर आधारित एगो दूगो पॉइंट अहाँके जे जाननाइ जरूरी यऽ, जे अहाँ जकरा थ्योरमो कहि सकै छियै, जकर अपना सब पेपरमे यानी क्वेश्चन बनबैत काल डायरेक्ट यूज करब। पहिला, लीनियर पेयर एंगल्स यानी दूगो लीनियर पेयर एंगल्सके सम कते होइ छै? 180 डिग्री। ई क्लियर भऽ गेल। एगो ई नॉर्मल बात छै, अहाँके पहिलैएसँ पता यऽ कि स्ट्रेट लाइन पर जते भी एंगल्स बनै छै ओकरा हम कते सम होइ छै? 180 डिग्री। आ एखन ई स्ट्रेट लाइन छियै, एकर दूगो एंगले बनि रहल छै एडजेसेंट एंगल, तऽ एकर सम कते भऽ गेलै? 180 डिग्री। यानी लीनियर पेयर एंगल्सके सम कते होइ छै? 180 डिग्री। और अगर आब हम अहाँके पहिला बात एगो ई समझाबू कि अगर दूगो एडजेसेंट एंगल छै, ठीक, यानी मानि लियौ कि ई एंगल और ई एंगल एडजेसेंट छै और एकर सम 180 डिग्री होइ छै दुनू कोणके, तऽ हम ई हमरा अगर क्वेश्चनमे ई देल छै या नहि देल छै कि ई स्ट्रेट लाइन छै, अगर क्वेश्चनमे ई नहि देल छै कि स्ट्रेट लाइन छै, अगर क्वेश्चनमे ई बात क्लियर नहि छै कि ए ओ बी स्ट्रेट लाइन छियै कि नहि छियै, तऽ ई चीजके क्लियर करैके लिए हमरा ई चीज समझै लए पड़तै कि पहिले बात ई साफ साफ देखाइ दै छै कि ई कोन, ई कोन की छै? एडजेसेंट छै। आब हमरा ई कन्फर्मेशन करैके छै कि ई लाइन स्ट्रेट लाइन छियै कि नहि। अगर एकर दुनू, एहि दुनू एडजेसेंट कोणके, यानी ई अगर ए छियै, अगर ई बे छी, बी छियै, अगर ए प्लस बी बराबर 180 डिग्री भऽ गेलै तऽ एकर मतलब साफ साफ भए जेतै कि ए ओ बी की छियै? लाइन छियै। क्लियर? अहाँ एक बात एतऽसँ ई समझियौ कि एहि केसमे की भेलै कि दूगो एडजेसेंट एंगल हमरा दए देलकै आओर ओहि दूगो एडजेसेंट एंगलके सम हमरा 180 डिग्री दए देलकै आओर दुनूके एते चीज दए देलकै, लेकिन ई नहि कहलकै कि A O B straight line छियै कि नहि छियै। आइसँ हमरा ई चीज पूरा याद राखैके छै आओर ध्यान राखैके छै थ्योरमके तरह कि अगर दूगो एडजेसेंट एंगल छै आओर ओकर सम 180 डिग्री छै तऽ जे नॉन कॉमन साइड छै जेना ए ओ आओर ओ बी, ओ एगो स्ट्रेट लाइन बनेतै। ई चीज ध्यान राखैके छै। आओर एकर जस्ट वाइस वर्षा जेना एतऽ अपना सब यूज केलिए, की यूज केलिए, अगर एगो स्ट्रेट लाइन पर दूगो एडजेसेंट एंगल बनल छै तऽ ओकर सम कते होइ छै, 180 डिग्री होइ छै। अहाँके हम फेर चीज समझाबै छी, एहि वाला केसमे अपना सब की कहने छै कि ए ओ बी एगो स्ट्रेट लाइन छियै, एहि पर दूगो एडजेसेंट एंगल बनि रहल छै, लेकिन ई नहि कहने छै कि एकर दुनूके सम कते छै, 180 डिग्री छै। तऽ अपना सब ई बात अपनेसँ समझि जेबै, अगर दूगो एडजेसेंट एंगलके अगर स्ट्रेट लाइन पर बनि रहल छै तऽ ओकर सम कते हेतै, 180 डिग्री हेतै। अगर ई बात कहलकै कि अगर स्ट्रेट लाइन नहि देलकै, जेना एहिमे क्लियर कए देलकै A O B straight line छै, एहिमे क्लियर नहि केलकै A O B straight line छियै कि नहि छियै। एहिमे हमरा सिर्फ ई देलकै कि ए ओ मतलब ई एंगल आओर ई एंगल एडजेसेंट छै आओर एकर दुनूके सम 180 डिग्री छै, तऽ ई बात हम अपने मोनसँ आब मानि लेबै कि अगर ई दुनूके सम 180 डिग्री भए गेलै तऽ लीनियर पेयरसँ ई कते भऽ गेलै, एक सए अथी एकर मतलब ई एगो स्ट्रेट लाइन एंगल भए गेलै भाइस वर्षा कऽ कऽ। तऽ उम्मीद करै छी कि ई चीज अहाँ एखन समझि गेल हैब। तऽ चलू आगाँ अगर बात करिए अपना सबके तऽ एगो छोटका कंसेप्ट समझैके छै। ओ कंसेप्ट की छै? वर्टिकल अपोजिट। पहिले तऽ अगर ई दूगो लाइन एना कए काटि रहल छै एक दोसरके तऽ एकरा इंटरसेक्ट कहै छै, यानी लाइन मानि चलियौ कि ई लाइन छै, ठीक, ई भऽ गेल अहाँके ए बी, ई भऽ गेल सी आओर डी, ई ओ पर मानि चलियौ काटै छै। तऽ एकरा एखन हम वर्टिकल अपोजिटके बात करबै। तऽ वर्टिकल अपोजिटमे की होइ छै? जस्ट सामनावला ई कोण आओर ई कोण वर्टिकल अपोजिट होइ छै। ई कोण आओर ई कोण की होइ छै? वर्टिकल अपोजिट होइ छै आओर सङ्गे ई कोण आओर ई कोण बराबर होइ छै। अगर ई एक्स डिग्री छै तऽ इहो एक्स डिग्री हेतै। ई चीज अहाँके आइसँ याद राखैके यऽ। सेम सिचुएशन एहि कोणके साथ छै आओर ओहि कोणके साथ छै, यानी ई कोण और ई कोण आपसमे बराबर होतै। अगर ई वाई छै तऽ इहो वाई हेतै। वर्टिकल अपोजिटसँ जखन दूगो लाइन एक दोसरके इंटरसेक्ट करै छै तऽ, यानी एक दोसरके काटै छै तऽ ई सामनावला ई ई बराबर होइ छै आओर ई ई बराबर होइ छै। एते पॉइंट अहाँके क्लियर भऽ गेल हैत। आगाँ आब अपना सब एहि चीजके एक्सरसाइजमे तऽ जाइसँ पहिले हम अहाँके एगो दूगो बेसिक क्वेश्चन कराबै छी। एकदम हलुआ सा क्वेश्चन अहाँके हम एखन करायब, ओ हमरा सङ्गे अहाँ करू आओर ओकर जवाब दियौ। एकदम बेसिक क्वेश्चन अहाँके हम सामना तीनटा राखलहुँ, एकरा आसानीसँ अहाँ सॉल्व करू। ई A O B straight line छियै, A O B straight line छियै, A O B straight line छियै। अहाँके ई कोन निकालैके, ई कोन देल यऽ, ई कोन देल यऽ, ई कोन निकालैके। तऽ अहाँके ई बात पता यऽ कि स्ट्रेट लाइन पर जते भी कोण बनतै ओकर सम कते होइ छै? 180 डिग्री। तऽ अहाँ ई मानि लिअ कि ई कोण एक्स डिग्रीके छै, सॉल्व करैके छै हमरा। तऽ ई भऽ गेलै 55 आ प्लस एक्स बराबर कते भऽ जेतै? 180 डिग्री। तऽ एहिसँ एक्सके मान आरामसँ अहाँ 180 माइनस 55 कऽ लेबै, यानी 125 डिग्री कते भऽ गेलै? एक्सके मान भए गेलै एहि केसमे पहिलामे। दोसरोमे इएह फॉर्मूला अप्लाई करबै, एकरा अहाँ एक्स मानि लेबै आओर अहाँके पता यऽ कि 30 degree plus 70 degree plus x degree कते हेतै? 180 डिग्री। कियाकि स्ट्रेट लाइन पर एगो कोण एतऽसँ लए कऽ एतऽ तक जे बनतै ओ 180 डिग्री बनतै, ओ एगो बनै या 3 गो बनै या 5 गो बनै। तऽ एतऽसँ अहाँ करबै 100 डिग्री प्लस एक्स बराबर 180 डिग्री। तऽ एहिसँ अहाँके क्लियर भऽ गेल कि एक्स बराबर 80 डिग्री। क्लियर? आओर एगो अंतिम आओर ई कनि क्वेश्चन नीक छै, एकरा पर अहाँ फोकस करू। ई क्वेश्चन कहै छै कि ई कोण एतऽ ए बी ओ की छै, ए ओ बी की छै? स्ट्रेट लाइन छै। ई कोण आओर ई कोण, ई ए छै, ई बी छै आओर ए बी के रेशियो दए देलकै 4:5। तऽ हमरासँ पुछलकै ए के मान कते हेतै आओर बी के मान कते हेतै। हम ई मानि लेबै कि रेशियो ए बी मे एक्स छै, कॉमन छै। एक्स कॉमन ककरामे छै? In ratio, let x x is common in ratio, let x is common in ratio। ई अपना पास ई भऽ गेलै। अगर ई हम मान लिए तऽ एकर मतलब भऽ गेलै ए बराबर 4 एक्स आओर बी बराबर 5x। आओर अपना सबके पता छै कि ए प्लस बी बराबर कते हेतै? 180 डिग्री। स्ट्रेट लाइन छै या लीनियर पेयर ऑफ एंगल, जे कहबै दुनू बात छै। तऽ ए बराबर 4x plus B बराबर 5x, यानी 180 डिग्री, यानी 9x बराबर 180 डिग्री। तऽ एक्स बराबर कते भऽ जेतै? 20 डिग्री। तऽ एहिसँ ए बराबर भऽ गेलै 4 गुने 20, यानी 80 डिग्री, 5 गुने 20, यानी 100 डिग्री। तऽ ई क्लियर भऽ गेल हैत। एहिमे अहाँ किछु नहि, सिंपल रेशियोके यूज कयल गेलै आओर ए प्लस बी के सम हमरा इनडायरेक्टली पता छै कि 180 हेतै, तऽ 4x plus 5x बराबर 180 डिग्री एतऽसँ कए लेलियै। अहाँके हम उम्मीद करै छी कि ई समझमे आबि गेल हैत। तऽ आइके लेल एतबी, आओर आगाँ अपना सब अगिला क्लासमे करब। तऽ धन्यवाद। जते शेयर कऽ सकै छी ओते शेयर करू, आओर अगर बेल आइकन नहि दबेने छी तऽ बेल आइकन करू। बाय बाय, जय मिथिला, जय मैथिल।